मोहब्बत में सास आ दामाद नहीं देखल जाए की भऽ गेलै चलू रे कोई नहीं देखते अहाँ चलू ना सास आ दामाद की होइ या कतऽ बौआयल फिर छै से नहि जानि ने बाबू अयलै हन अभी तक खाय आर लए कऽ कऽ तहन सब पेड़ा ताकै छी कि जैतै तऽ खैतै पीतै एक रत्ती आ ई बुढ़िया बौआयल फिरै छै खाय में एको रत्ती मन नहीं लगै देखी गर्दा उड़बै कतऽ जाइ छी कहाँ जाइ कनि घुमही लए जाइ छी अहाँके मम्मी कहाँ गेलै और सास हम की जाना गेलियै मम्मी कतऽ गेलै बुढ़िया के तऽ हमहूँ खोजै छी ई जे एना अहाँ पेन लै छी कपड़ा लत्ता आ एना जे गाँवके बेटा जकाँ निकलि जाइ छी से कोनो नीक लगैया ये तऽ दू तीन महीना से छियै तऽ की हरदम जीटे जाट में रहियै हे 2-3 सालसँ अहाँ एतऽ किया नहि रहियै लेकिन कम से कम धी दमाद छियै तऽ ओ दमाद वाला अहाँके अथी होइके चाही कि नहि कतहु जाय हाँ लागत तऽ अपना शर्ट घरोमे पहिन कऽ। एकदम जूता मोजा टाई लगा के घर रहियै से बाहर जा रहल छी अहाँ से पता यऽ ने आँय तऽ दूरे उरे पर घुमबै हँ तऽ नहि जेबै बाहर यार तऽ बाहर हम नहि जाइ छियै विदेश जा रहल छियै सुनू ने कहलियै कि चलि जैतियै बाहर परदेश कमाइ लए तऽ से की नहि भेल? होइत रहै। आ देखियौ अहेँके खोजै छलियै कहाँ गेल छलियै गेल छली कोनो काजे से गेल आ छलियै देखियौ हम खाइ छलियै तऽ अहाँके याद आबि छल कि रहितै मेहमान के तऽ खाना उना देलही खेलियै हँ खेलियै खेलखिन कहलियौ जे तोरा आरके भूख नहि लागै छौ बाबू कतऽ गेलौ बाबू एको बेर घुरि कऽ घर नहि अबै छै छोड़ू ने बाबू कखनो एबे बाबू करत होतौ खेत बुझलियै? तेत गेल कखनो एबे करत खेत आरमे गेल होतै कोनो बात नहि छै कहलियै साँझमे की मंगाती मुर्गा मंगा देतै तऽ कनि ठीक रहितै मुर्गा हम तऽ सोचली खस्सी मांस मंगा देती और अच्छा और अच्छा तऽ लेट की कर बाबू के फोन ये कर दियौ बुढ़िया ओनी से ओनी लेने एतै। ये खस्सी मांस खिया मुर्गा के मांस खिया आ एकरा रख एठन कमाइ धमाइ ला नहि जेतै गे कथी के मीटिंग भऽ बेटी के जमाय के सास के नेमान से पूछै छलियै या की? जे कोनो दिक्कत नहि ने होइया दिक्कत हमरा दिक्कत सासुर में दिक्कत होतै कहावत में दियौ ने है बाबू के खाना निकाल के दियौ ने एले तऽ मेहमान हाँ। छोड़ मजा सासुर के अहाँ कतऽ जाइ छी आ खाउ रसगुल्ला जिलेबी किया खाइ छी अहाँ मुर्गे खाउ तऽ वएह तऽ चर्च चलि रहल छलै ओना अहाँ सब तऽ कोइ दिक्कत बात दैए नहि रहल छी खस्सी दिक्कत मीटे छियै, खाउ। मैं तऽ से तऽ अहीं बाबुओ कहबै। हमर कम नहि छै मुर्गा खियाबा मटन खियाबा दामाद के अगर एगो बेटी जमाय है एगो आ तू की घर है तू जे कभी सब एते बाबू हाँ। किया नहि कहै छौ हुनकरा जैते बाहर भीतर कमाइ ले से 2-4 दिन और खा पिए दिन कहबे स्थिर से 2-4 दिन और तो किया बाहर जाय ला कहै छै नेमान रहै छथिन तऽ एतऽ ठीक रहै छै की जे कमाइते नहि हमरा अहाँके एना कोनो के दिन दिक्कत गुजर होइया? कमाइ के तऽ पूरा जीवन आँय? बचल छै की नेमान वएह ने दिक्कत केना नहि ये छै जब- हमर बाबू अब बूढ़ भेलै आँय? जब हमरा जिंदगी भर सास हमर ससुर के माय बाप- दिक्कते रहै तऽ अहाँके की दिक्कत होइया वएह तऽ हमरा सबके कोनो दिक्कत नहि छै तब? की नेमान ठीक वएह छौ ने। बुढ़िया नहि छौ दिक्कत तऽ कन्हा पर चढ़ा कर रख आ भरि जिंदगी तू हमर अच्छा सुन ना परवरिश उठै कते लऽ लेबै 1.5 किलो कि 2 किलो जाउ ने जे मन होत से लऽ लेब है ना हाँ, 2.5 और ने किलो कुछो लेब। कुछो न ओकरे मसाला 1.5 किलो लऽ लेबै हाँ तऽ चलू कनि भूख फेर लागि गेलै तऽ कनि खाय लए अहीं दऽ दिअ ठीक छै अहाँ खाउ ग ने एहि रूममे जाइ छी खाय लए बाहर है जैया हाँ ललिया हँ यौ जमाइए से चक्कर चलाबै छी हे, की कहू केहन बात कहै छी मत देखियौ सुनियौ हमरा कहै छै केहन बात कोइ कहै छी साउस से कहिए चक्कर चलतै यौ सही बात कहि रहल छी अहाँके की कहै छै नहि बुझलियै हन भरि गाम हल्ला छै बौआ हम नहि मानै छी ई सब हैं? केना नहि मानबै अरे कोइ मानी साउस से केना हो जेतै ये? हैं? अरे हो ई जेतै? चीज सुनू ई चीज अहाँ अपना बाबूके जाकऽ कहियौ मान दान के नहि अपना दामाद के करे है अरे तऽ ओ बात छोड़ू ने मान दान के बात अलग छै लेकिन दुनू जहाँ तहाँ की कहै छै प्यार प्रेम केने फिरै छै चक्कर हे चलेने काकी, फिरै ई छै ई अहाँ झूठ बोलै छै समझलियै देखी पूरा गाम जे अहाँ चुगली चपाटी करै छियै ओहि ओहि सोचै छियै हैं देखियौ यो चुगली चपाटी के हम चुगलखोर भऽ गेलहुँ आ ओ नहि नीक छियै। भऽ गेलै अहाँ केहन केकरो- बात बजै छियै केकरो दामाद के केला अथी करै छियै दबात के हम आगि नहि उठाबै छियै हँ बुझलियै? आगे उठाबै छियै ओ फसाबै कऽ छियै रहल छै तैं कहै छी एहिसँ संस्कारहीन होइ छै कि नहि यौ काल्हि भने अहूँके बहिन हमरो बेटी ओकरो सब करतै कि नहि से अहाँ किया हँ नहि तऽ बुझै हमर छियै से बहिन कहू करबो ने। नहि करतै हन हैं? आँय? अहाँ बुझै छियै जे नहि करतै से जे चीज लोक देखै है से चीज लोक करै है नीक चीज के लोक के गाँव में शौक नहि लगै छै खराब चीज के शौक अहाँ लगै छै अहाँके तऽ ने सबके बारे में शक्के लागे है हैं? यौ सबके ए, बारे के में नहि अपन शौक दामाद के लगैया। मान दान करे तऽ मान दान करे तऽ अरे- अहाँके लगे है हैं? अरे यार मान दान के बात नहि छै बुझलियै ओ की कऽ रहल छै बेटी अलग रहै छै आ ई जखन फाका पबै छै तखन जमाय साथे चक्कर चलाबै ये छै तो हम तऽ खुद देखे छी कि कते मेल बुझलियै? मिलाप है ससुर मानबे करे सास मानबे करे अरे बुझाइ बेटी छियै। दामाद खुश से तऽ अहाँके केला जलन होइए यौ हमरा जलन हैं? नहि होइया अहाँ कहब जे हमरा कहलक जहन आँखि से जे देख लेबै तहन विश्वास हैत तऽ हमरा सबके झगड़ा करै हम छै देखबे नहि केलहुँ तऽ केना आँय? कहब आँय? अहाँ नहि देखलियै हम सही बात कहि रहल छी ओकरा अहाँ देखबै ताक झाक कऽ कऽ जे ओ की कऽ रहल छै नहि कऽ रहल छै से कोन काण्ड करैया गाँवमे हमरा ओते टाइमो नहि कि हम केकरो झाँक ताक अरे अहाँके तऽ ना टाइम अहाँके नहि केकरो अछि। झगड़ा नहि लगेबै ना तऽ खाना आ पचबे नहि जखन करत अपना घरमे होत तखन हमरा नीक घर में केला खाना नहि होतै? पचत, हाँ, से पहिले केला कहू होत? ने। हमरा किया घर नहि हैत? यदि हेतै गाँवमे तऽ हैत नहि, पूरा माने- गाँव बीमारी फैल जेतै एकटा चीज के हेतै तऽ। हाँ तऽ जहिया होतै तहिया बुझलियै? देखल जेतै। जहिया होतै तहिया अनका लेकिन खाना ओहि चीजके पचबे नहि करे करबै। बिना केकरो खाना झगड़ा लगेने। अहाँके नहि पचैया जे खराब चीज के सही कहै कोन छियै, खराब सही चीज के के? गलत कहै छियै। केकरो माने दामाद के खराब कर के केला दामाद के खराब कहै छियै ने। बोरा काका कते अच्छा है, पूरा गांव में पंचायत करे आ ओकरे पर हाँ तऽ इल्जाम लगबै पंचायत छै। करै छै तऽ उएह आदमी के घर में छेद रहै छै, सब बुझि लियौ जे अनका बड़ हे तऽ जाके कहि दूसै दू बोरा छै कि काका नहि। के अब है हम कि तऽ पूरा कहबे गांव में करबै। ढंढोरा पीटे। हमरा डर छै कि अहाँ सबके डर या अहाँ नुका रहू ग हमरा बोरा केला काका के। केकरो कर्जा खेने छियै की? पूरा गांव बियाना बांधने कर्जा रहै छै। अहाँ खेने रहियौ आ नहि रहियौ ओहिसँ मतलब नहि छै, लेकिन गलत करतै तऽ दुनिया कहबे करतै, बुझलियै? हाँ तऽ जाके अपने कहियौ, हम केला कहेला जे पूरा गांव में अहाँ बेचारा के नहि बदनाम कहबै, करबै। लेकिन जखन अहाँ घर में होत तहूँ के केओ नहि कहत। फेर कहि दै तखन छी उल्टा माथा पुल्टा हाथ नहि बोलू। हाँ अनका अनका हमरा लऽ घर कऽ में लोक होइत अहाँके घर में अपना कांड लऽ कऽ लोक माथा हाथ दै छै, दोसर कांड लऽ कऽ लोक मजा लै छै, बुझलियै हाँ ने? तऽ होइत अहाँके घर में। जब बुझे कि यह मिले छी आ जबकि हमरा से पहिले कहलके छलके हम रहब, आ अभी तक एलै नहि। ओनाहितो हमरा डर होइत रहे केना की होतै की नहि होतै। निमान ओहि रास्तामे नहि एलियै आइ। देखियौ सासू लोक सब जी बैसल छलैए। तते लेट कतऽ भऽ गेल? अरे लोक बैसल छलै ओतऽसँ फेर ओहिना एलियै ने। ओ वएह दुआरे तऽ हम पहिले से इंतजार कऽ रहल छी कि कहलियै। हाँ कि कोनो कोनो आदमी गुलगुल गुलगुल करैत रहै छै। कोनो कोनो आदमी हमरा तऽ नेंगराके बेटा कहै छनि कि कियो नेमहान जी, तऽ हम पहिले कहलियै ठीक ठाक एना ओना, तऽ सुनै छी कि घरमे एकदम दू दू गो है, खोलि के नहि कहलक, कहलै दू दू गो है तऽ अथी तऽ अपना जे भैंस है तऽ हमरा बुझलियै भैंस तऽ कहै, लेकिन हम माथा लगेलियै लेकिन इशारा फेंक फेंक के कहै छनि। हमरा अहाँके बारेमे? हाँ तऽ आर ककरा बारेमे कहि सकै है? तऽ हम दिमाग की लगेलियै हन बुझलियै हाँ कि आब एना नहि हो सकै। की करबै से पहिने कहियौ। आब अपना सब जे भागेके प्लान बनाउ। देखियौ बुझलियै न हम अहाँ बिना रहि सकै छी न तऽ अहाँ तें हमरा ने बिना रहि कहै सकै छी। छी की? हमरा तऽ अपने नहि रहल जाइ है तऽ कहली कि छोड़ू मोह मायाके चक्कर, हम आओर अहाँ भागि चलै छी आ ओहो प्लानके साथ अखन नहि, हाँ रातिमे देख देख कऽ सब हाँ आ हम पहिले निकलब। ठीक छै। बुझलियै जब अहाँके बेटियो सो जायत तब हाँ, तकरा पाछा से तकर हम बाद निकलि अहाँ जायब। निकलब जे कोइ बुझे नहि, रातिमे कोइ बुझे। देखबो नहि आ करत। गेला के बाद हल्ले गुल्ले होतै तऽ ओहिसँ की, आइ निकाल तऽ हल्ला होइके छलै वएह ने की? आ होइयो जेतै बादमे तऽ देखल जेतै, बादमे बादमे हमरा ओते ओ- कुछ हमरा नहि ओहिसँ एहन टेंशन होइते रहै, बुझलियै? लेकिन जेना जेना दिन बीतल जाइ छै ने तेना तेना हमर बेचैनी बढ़ल जाइत रहैया। हम अहाँके बेचैनी नहि कुछ नहि देखै छी, बढ़ाओ। हम अहाँके नहि देखै छी कनि तऽ हमरा हँसू मन केना दुन होइत हँसू रहैया। आप जब बियाहे करबै कनि हँसि के कहू, कनि कैसि के कहू, जे कनि हँसि के कहू, कनि कैसि के कहू, बता दियौ ने सबके बेकार डरै छी, हे ये सजनी जो हमरा सँ प्रेम करै छी, हे ये सजनी जो हमरा सँ प्रेम करै छी। रकमसँ तऽ सजनी कहै छी लेकिन जान छी जान। तऽ सुनू ने कोइ देख लेतै, अहाँ एखन जाउ आ ई प्लान पर एकदम पानी नहि फेरैके चाही, सीधा निकलैके है। आ नहि अहाँके बेटी सवेरे सुततै ने तऽ नींदके एते गोली रखै छियै। अरे नहिए सुततै ने रात में, यदि प्लान सक्सेस नहीं होतै तऽ काल सवेरे अहाँ परदेश जाइके बहने निकलब आ हम कोटा लाबैके बहने निकलबै, आगा पाछा गाड़ी धऽ लेबै। टेक्निक तऽ गजब गजब लगै छै लेकिन पहिले टेक्निक फेल नहि होबाक चाही नहि हमरा होबाक ख्याल चाही। ठीक छै तऽ जाउ, बाय। छियै कहै लए लेकिन मानतै तब ने, कहबै तऽ कहतै हमरा मायके कलंके दैया, लेकिन केहन माय छै से यै शनिचरी बौआ। हाँ भौजी देखियौ गोर लागै छियै। तऽ खुश रहू, ठीक छै? भगवान सोहागवती राखै। एते नहि झाड़ू गन्दा उड़ै छै। की करबै, देखै नहि छियै अङ्गना घर निपै छियै भौजी, बुझलियै? आ झाड़ू लऽ कऽ जे बाहरै छियै ने से सब निपल पानि उड़ि किया जाइ नहि छै। छीट दै छियै? पानि छीट देबै ने तऽ नहि उड़तै, बुझलियै? आब जानिते छी गर्मीके दिन एलै हन तऽ ओहि धूरा तऽ उड़िते माँ रहै छै। कतऽ गेल छथि? की जाने गेलियै, कखनो बुढ़िया नहि रहै छै अङ्गनामे। नहि रहै छथि अङ्गनामे? ने हमर माय रहत, ने बाबू रहत, ने हमर घरवला रहत, हम असगरे रहै छी। अकेले रहै छी? हँ, जे काज काम रहल से कैली आ अपन कनि काल थाकि गेली तऽ मोन भेल तऽ ओंघरा रहली जा। अपन आराम कऽ लेलहुँ तऽ अपन। कथी हँ तऽ करबै? करबै की करबै? केकरो अङ्गना घर जेबै, देखियौ भौजी दिन समय खराब छै। की हँ हँ कथी लए जेबै? कोनो बाते बजा जायत, मुँह ठोरियत तऽ झूठेके चारि गो गाड़िके घर हैत। खाना पीना भऽ गेलै? भऽ गेल। भऽ गेलै? हँ, सबके खिया पिया सुनू देली ने, सब सब एगो दिसन बात गेल। कहै छी, बुझलियै? की कहू? हँ तऽ अहाँ तऽ झगड़ा करबै हम बुझै छी, किया तऽ खराब लागतै ये भौजी ई बात अहाँ कहबै केहन तऽ। मजाक करै छी हमरा संगे? हँ, हम भरि गाँव के उजारनी छी, घर उजरानी तो नंगटी नहीं। कुमारमे केना तऽ लड़बै? छेबे केली, बिहारमे गेल ठानि भऽ गेलहुँ। सुनू ने, कहू। देखियौ ई लज्जाके बात भेलै, बुझलियै? अहाँके माँ जे छथि से अहाँ घरेवलासँ चक्कर चलबै छै, बुझलियै? की कहलियै? घरवलासँ चक्कर चलबै छै। देखू भौजी, बुझलियै? मुँह सम्हारि कऽ बात करू अहाँ। मुँह देखियौ, मुँह मुँह सम्हारि सम्हारे कऽ कऽ हम बात बात करू। करै भौजी, छियै, बुझलियै? अहाँ बड़की हम जाति नहि छी, की हम कहै अहाँके छी, इज्जत झगड़ा करै करै छी। छी अहाँसँ। एकर मतलब नहि लेकिन छै जे हम हमरा सही घर बात चढ़ि कऽ कहि अहाँ हमरा रहल कोनो छी। बात बाजि देब। अरे घर आँय? चढ़ि कऽ अहाँके हम नहि कहि रहल छी, हम ई कहै लए अयलहुँ हन जे ई गलत बात भेलै। एहि चीजके अहाँ देख रेख करियौ बौआ, अहाँ ताक झाँक करियौ। जखन ओ निकलै छथिन तखन अहूँ जाउ आ देखियौ जे ओ गाछी बिरछीमे की करैत रहै छै, तहन अहाँ हमरा कहब जे गलत कहै छै। अहाँ लए नीक नहि बात कहलहुँ नहि हन हम। अहाँके कहैके मतलब ई यऽ भौजी जे हमर माय आब चोरनी छिनारि भऽ गेलै? आँय ये, जब हमर बाप छेबे करे एखन दरियादार सनके, तऽ हमर माय हमर घर किया उजारतै? केहनो भले माय भले नहि, ओ जमे भले नहि, ये बेटा माय जमायमे अहाँके फर्क बुझाइया? सुनू, बेटा जमायमे ई बात अहाँ सही कहलियै, फर्क नहि रहै छै। लेकिन फर्क नहि रहै छै आ तखन जे ओ काम कऽ रहल छथिन से नीक करै छथिन? हम अहीँसँ पूछै छी, पूरा गाँव बौआ देखू, हल्ला यऽ। हम नहि बर्दाश्त कऽ सकै छी भौजी। अहाँके सब दिन हम मानता दऽ एने छी, तें एखन हम नहि किछु कहि रहल छी, नहि तऽ अहाँके जगह पर जे कोइ दोसर मौगी रहिते रहए तऽ अभी तक तऽ ओकरा झोट्टामे झोट्टा कऽ दितियै। सुनू, अहाँ झोटा उखाड़ि लेबै आ कोइ अहाँके नीक बात कहत तऽ से तऽ अहाँके तीत लागत। जहन अहाँके कपार पर पड़त तब नीक लगतै से आ ई पहिले कोन कहू नीक ने। बात भेलै या? ई कोन से नीक कहू बात ने, भेलै नीक जे बात हमरा केहन घर में भेलै? घुसि कऽ आँय? हमरा से के कहतै जे खराब छै, हमरा साउस के अथी माय के कहतै तऽ खराब छै? घर घुसि आँय? कऽ जे ई नीक बात कहलहुँ भेलै हन यै? केलथि, एते दिन कहै लए आबै छलहुँ से पहिले कहू ने। ओ एते दिन कहलहुँ एते कि दिन जहन करै सुनू छै ने। तखन की कहै छै नहि कहि यै रहल भौजी, छी नहि। से हम कहू ने बुझि तऽ। गेलियै, आँय? हम बुझि गेलियै जे गाँव के लोक के आगि पड़ै छै हमरा दुनू प्राणी के देख आगि कऽ। किया आगि पड़तै? पड़ै आगि तऽ छै। उ लगाबै आँय? छै, जे- बुझलियै? नहि, जे हमरा जमिया के बियाह रखने हँ, छै तऽ हँ। अपने बेटी कतऽ छन आ अपने कतऽ छै, तऽ वएह, जमाइये से वएह, चक्कर मेन चला रहल बीमारी, छै, मेन बुझलियै? बीमारी पकड़ि लेलकै मेन भौजी बीमारी किया है ने? पकड़तै किया से कि कहू आब ने जमा बौआ, के रखने मेन छै, बीमारी किया बेटी के पकड़तै? रखने आँय? छै तऽ रखने खोलि कऽ नहि छथिन कहै ओ, छै लोक करेजा सब। फटतै आँय? दोसर के। फटबे करै छै, नहि फटै फटबे छै, करै छै। गलत काम आँय? कऽ रहल छथिन अरे गाँवमे, हमरा ताहि दुआरे हुनका हे, लोक कहै छनि, कहि देलहुँ बुझलियै? ने भौजी, ने? बेसी लबर लबर नहि करू। देखियौ, अहूँ हमर गलत माय बाप बात हमरा के रखने हमहूँ छै तऽ लबर किया नहि लबर कहै करै छियै छी, जे अहूँ अहाँके लबर करेजा लबर नहि फटैया? करू, अहाँ आँय? गलत के पहिले देखियौ, खिहारियौ, आइ तखन कथी अहाँ के गलत लोकके छै? कहबै, कथी के बुझलियै? गलत? गलत नहि छै एते दिन माँ। हमर माय गलते नहि जमा छलै, नहि गलत छै एते दिन हमर अहाँके। से गलते नहि छलै। अहाँ आब एहिठाम जे सुनू, 3 महीना से अहाँ आयल अंगनामे तऽ हमर माय काम हमर काज से करै छियै गलत ने, छै यै? लेकिन आँय? बाहरमे ओ हँ। की कऽ रहल छै से अहाँ जाकऽ देखियौ तऽ पूरा गाम घिना गेल यऽ। ठीक छै, जाउ जाउ। पूरा हँ गाम हँ घिना हँ गेल हँ यऽ। हँ हँ रहतै। ऐसा पूरा हँ, हमर गाम माय छै पर खराब, पड़तै, जाउ। बुझलियै? जमाय से पूरा दुनियामे कतौ गाँवमे फसले हन, तऽ बेटा समान जमाय बेसी होइ अथी नहि छै। करै छै। आँय? जे बेसी अथी बेटा नहि के करू। लोक जान दै छै, जमाय के लोक जान नहि दै छै। और की अंतर रहै छै जमाय मे से कहू ने पहिले। कोनो आ चीज जे अंतर मौगी रहै अपना छै? जमाय से फसल हेतै सेहे मौगी के बारे मे ने कहबै। हमरा माय के बारे मे देख क्या लियौ, कहबै हँ यै? अहाँके माँ फस दोसर नहि छै तऽ हम कहबै नहि। दोसर के? आ जे छै तकरे ने कहै लए जेबै, से कहू आ पहिले। देखू भौजी, आँय? अहाँके सो हम बात हित के जानि एक कऽ बात। कहलहुँ हन, अहाँ लड़ै लए अहाँ हमरा छूटै छी, के हित झगड़ा कहबै? करै छी। अहाँ हमरा हित गर्दन जानि छोपै कऽ छी, अहाँ हमरा हित कहलहुँ कहै हन। छी? अहाँके आँय? दुश्मन पीठ जानि मे कऽ नहि कहलहुँ खंजर हन। भोंकि कऽ हमरा हित खंजर बनबै भोंकि छी? कऽ नहि कहि रहल आँय? छी। अहाँ कहब जे नहि। एक दिन माथा पर पड़त ने, ओएह चीज भारी पड़त, तऽ हँ कहबै हँ हमरा की कहने हँ रहै हमर भौजी माय हमरा। घरे घरे ढुकल फिरै बुझलियै छै। ने? हमर माय हमर घरे से घरे घरे नहि घरे ढुकल ढुकल छथि, फिरै छै। लेकिन अहाँ घर तऽ वाला से ओ जरूर फसल छथि। जरूर बुझलियै? फसल। मुँह गलत सम्हारि बात कऽ नहि बात कहै करू। छी, मुँहे मुँह सम्हारल सम्हारि छै, कऽ बात कहियो करू ने माँके बढ़िआँ सँ। सम्हारि जाइ तऽ लए। नहि तऽ ओहि लए केकरो दामाद के अथी बोरा काका हो, हम तोरे खोजै छलियौ। की हमहूँ कनि खेत दिस जाइ छी रे, शाम पड़लै, जेबै नहि तऽ फेर अरे हम बगैर गौरी सकै। काकी नहीं? हाँ। हँ। अरे तोरा ई दामाद के तऽ पूरा बदनाम करे है पूरा गाँव में। कथी लए बदनाम करे? कहे कि साउस से फसल है। के रे? अंगूरी काकी कहे है, तब हम विश्वासो नहीं करे छलियौ। बाप रे बाप, देखऽ तऽ ओ अपने है जे है से छूत धरे, दोसर के नाम लगे मतलब फसेतै झूठ। तऽ ओहि लेल हम तोरा खोजै छलियौ। हम कहलियै जाइ छियै बूढ़ा काका के कहै लेल, पूरा गाँव में पूरा गाँव में ढिंढोरा पीट देना। ओ तऽ चुगली नामे है ओकरा, सौंसे गाँव चुगली खेला, चुगली के रोटी खाए है उ। हैं? वही ने कहले कि ओकरा खाना पचबे नहीं करे, केकरो घर में झगड़ा लगबे है तऽ। जब तक ओ पास घर झगड़ा नहीं लगे तो दाना नहीं पचे उ। कामे है ओकर है ने। खाए है उ अपना घर में आ हाथ सुखबे चारू हाँ टोला में। हाँ, वो पूरा बुझली? गाँव पूरा बयान आब ई बांध बता के झूठ फूस के उड़ेबा हमरा घर वाले के जे उड़बे है, ई ठीक बात भेलै? तऽ ओहि लेल जाके कनि कहा हैं? अंगूरी काकी के बाप रे पूरा कहे साउस से फसल है, तऽ केकरो बेटी हम कहलियै कि दामाद के ओ माने है तऽ तू माने किया फसबै छी? बेटी जमाए के के नहि माने? माने घर पर ने आबे तऽ माने नहि है। हम अपन खाय जीजा के पी नहीं लए मानबै? देतै? अपन बहिन के नहीं मानबै? 2 दिन घर 4 दिन में 5 रखिए। हैं? 2 दिन 10 दिन 5 दिन रहिए गेल, की दिक्कत है? ओकरा रहल नहीं जाए है, करेजा फाटे ना कि केकरो दामाद के बाप रे सुंदर है एहि लेल। अरे बड़ी दुष्ट होई रे बड़ा, बुझला? बहुत दुष्ट नाम है। एना नहीं होय वाला। पूरा गांव में पंचायत बैठाबा। ई बहुत सब घर में, हमरो घर में झगड़ा लगबे है ना हैं? तोरो घर में झगड़ा लगबे? हाँ, कहे तोरो बहिन एना होते। देखऽ तऽ हैं? ई सबके फसल करे। पंचायत बैठेबे ने। कहे अरे तू बड़ भला आदमी, ओकरा कथी ने तू बड़ अथी। तऽ हमरा बच्चा समझ के ना गड़िया अथी गरिया झगड़ा ने केलकै। तुम कट हाथ दऽ दे। अरे तोरा इज्जत के धज्जिया उड़तै, हमरा इज्जत के धज्जिया हम हाँ, छोड़ तो देबै। तो जा छियै अपना मम्मी हाँ? पापा के कहे ना, कहिए, तब पता हमरो चलतै। मिलतै, हमहूँ हाँ, कहबै। जाके मिलतो तऽ कहिया आबे में कि पूरा चले ना गाँव आबे में तऽ अंगना टेर। पूरा गाँव में ढिंढोरा ओकरा पीटने कहि है। देबै चल ना तो अंगना टेर। रे बाती बगला तोर घेट किया तऽ हम बंसे टेर और बंसे टेर है। हाँ, बंसे से टेढ़ है ना। हाँ। लेकिन एकोटा बेटा न है, खाली बेटिए सब है। हाँ? तब? ठीक है काका, हम ठीक है, जाइ जाओ। छियौ। अब ये मौका है, कोई नहीं, चलो।